बाबू। हाँ। कढ़ी बड़ी में नून छलिए कि नहीं? हाँ, खूब छल। हाँ हाँ, कने तीत बड़ केने छलक, बुझलक ने? अपने कहैत रहै छथिन कि जीव खराब भऽ गेल है, बोखार से उठल छी जे आँ मन ठीक भेला तऽ चटक फटक खायके मन करैया, ताहि दुआरे बाप रे कढ़ीमे बाप। मिरचाइ धऽ दे। खाली एते एते गो ढील छहे कनिया। ओतऽ छलियै ने तऽ भौजियो हेर दै छलैया, मायो हेर दै छलैया, एतऽ के हमरा हेर देतै? हँ? छौड़ा के किया नहि कहै छह हेर दै लए? बेटा हिनकर हमर ढील हेर देतै? बाप रे, एक दिन कहली कनि पिट्ठी हौआ ये हौआ दियौ तऽ से हमरा मारऽ ला दौड़लै। कनिया। हाँ बाबू। तोहर देह एते किया महकै छह, आँय? बाबू, नहाय छियै, पिट्ठीमे साबुन नहि लगा पबै छियै, ताहि दुआरे देह महकै छै। पिट्ठीमे अपना हाथे नहि पहुँचैत रहै छै। तऽ हमरा कहलक कहियो, आँय? नहाय छी सब दिन बाबू, आ पिट्ठीमे हाथ नहि हमरा पहुँचै छै तऽ की देखो, करी? काल्हिसँ नहिया ने तऽ हमरा कहिया, हम पिट्ठीमे साबुन लगा देबह आ शैम्पू आनि देबह। शैम्पू बुझलक ने? शैम्पू माथमे लगायल करबहक ने तऽ केश एकदमसँ ई लट्टा नहि रहतह, जट्टा नहि रहतह, फरहर केश रहतह। अच्छा, ओ छोड़त ने, माथमे तऽ साबुनो लगा लेबै, सर्फो लगा लेबै, कहलियै देह नहि महकतै पिट्ठीमे साबुन लगेबै तऽ? ए, कोन एहन ओहन साबुन लगेबहक तू? आँय? अरे, बेसी पाइ वाला जे होइ छै ने, से साबुन आनि देबह, ओ लगेबहक ने आ तऽ देह गम गम करैत रहतह। ठीक छै, तऽ बिहान हमरा लगा दिहत। लेकिन ई छौड़ाके ई सब चीज करऽ के चाही। कनिको छौड़ाके विचार छै, आँय? की कहियै ने बाबू, ही नहि रहितथिन, कते हमरा मानै छथिन, ही नहि रहितथिन तब तऽ नैहरा चलि गेल रहिती। कथी लए नैहर जेबह, आँय? अखन हमर जिनगी बचल अछि। तोरा जाहि चीजके जरूरी हेतह, तू कनिक बोला। तोरा हम बुझिते नहि छै, तू हमर आब पुतोहु काल्हे छह। देखथुन, बैगन उड़ै के तरकारी भुजैत रहियै, मसाला पीसे के बिसैरे गेल रहियै, तऽ ही एलखिन तऽ जल्दी जल्दी सरसो रगड़ देलखिन कि नहि, आँय? आहि रे बा, तऽ ओ खाना हम नहि खेबै? वएह ने, जे संग हमरा घर वाला के दिअ के चाही से हमरा हीन ससुर भऽ के दै छथि। तब हम तऽ नसीबे बनेले छी बाबू जे हिनका जकाँ ससुर हमरा भेटलै। एम्हर कनि देखथुन, एम्हर। एम्हर कटै छ? हँ, एम्हर कटै छै। बात छै जे छौड़ो जे छै ने, ओकरो तऽ धिया पुतासँ माय जहियासँ मरि गेलै ओकर, हँ, तऽ हमही जे छै से पोसि पालि कऽ एते टा केलियै ओकरा। बहुत चीज हमरे बुझलो वाला नहि ढील छै। ओकरो पटि गेल छै। कहलियै की कनिया, बाजार तजार घूमऽ के हेतह ने, तऽ हमरा कहिया संगे चल। बाबू, चलि तऽ जेबै हिनका संगे, लेकिन लोग देखतै तऽ की कहतै? या, कथी कहतै? जे ससुर ए, कथी कहै छै? इम्हर देखथुन। हैं? कटैया। तो हमर पुतोह छ, हम तोहर ससुर छियह, ओहिमे लोग कथी कहतै? लोकके बात जे करबाक ने कनिया, हँ, तखन जे घरेमे रहबह, कतहु नहि जेबहक, अहिना सुनैत रहबह लोकके बात, अहिना बजैत रहै छै लोक। ठीक छै, तऽ हाथ हमरा लऽ चलिहत। गरम जिलेबी भेटैत होतै बाबू? जिलेबी? हँ। जिलेबी नहि खा, मीठ चीज नहि बेसी लोक खाइ छै। अच्छा, कहली एते मोट मोट के आ हाई बड़ बड़ के जे फोफी बिकाइ छै। हँ, तऽ से खा। हँ, अरगर हरगर कहै छै, कथी कहै छै? बर्गर, बर्गर। बर्गर। हाँ। हँ, से देखै छियै मौगी सबके खूब खाइ। ओ सब किया ने नहि है तऽ नहि जेबह तऽ हमरा कहियह, हम आनि देबह। बाबू, एम्हर देखथुन ने। कखी कतऽ छ? कखी रहितऽ तऽ कनि बढ़िआँ जकाँ जे छै ने, हँ, केशके हम झाड़ि देतियै। कहलियै ने हमरा ले चलथिन हाट। किया नहि लऽ जेबह? तू अपने नहि जाइत रहै छह। लाजे नहि जाइ छियै, लोक की कहतै जे सब फेर लोक लोक करै छै। एक दिन बजतै, 2 दिन बजतै, तकरा बाद अनेरो जे छै ने बजनाइ बन्द कऽ देतै। लोकके बात पर नहि जाय। एम्हर कटै छै बाबू। के अपना घरमे जे छै से के ककरा नहि करै छै। बाबू, एम्हर कटै छै, देखथुन ने। लाबऽ। ठीके कहलथिन हँ, लोकके ककरा घरमे के नहि करै छै की? आँय, हमर घरवला नहि लऽ जेतै हमरा घुमाबऽ तऽ सासुरमे नहि लऽ जेतै कोनो? काल्हि हटिया लऽ जइहे। चलियै, बुझलह? आ गम कौआ तेल आनि देबह, गम बुझलह? कौआ तेल। आ बाबू, कहलियै ने कि एकटा लिपस्टिक हमर खतम भऽ गेल छै, वह कीन दिहथिन। खतम भऽ गेल? हँ। तऽ कीन लिअ। काल्हि चलियै हटिया, बुझलह? आ लिपस्टिक कीन लिअ। लिपस्टिक जे लगेने रहै छ ने, हँ, तऽ बड़ चिकन लगै छै हाथ देखऽमे, बुझलक ने? ई ललका लिपस्टिक नीक लागै छै? हँ, आ खतम बहुते भऽ गेलै, तरह ओरा गेलै बाबू। बहुते मौगी सबके देखै छियै, बहुते तरहके लगेने रहै छै। चमकी वाला सब ने? चमकी वाला सब रहै छै। जे मोन हेतऽ। हे, कमा कऽ ककरा ले रखबै, हैं? सएह ने। खेनहे पिनहे देह जे छै ने देखार चिन्हार बाबू, करै छै। हिनका जते टेंशन छै हमर बेटाके, हिनका किया नहि टेंशन होइ छै? हँ, ओकरा ने हमर टेंशन लिअ के चाही। की करबह? सबके बेटा एक जकाँ नहि होइ छै। कहियो जे भेल मौगियाह नहि छै। बाबू एतऽ देखू। हमर बेटा मौगियाह नहि छै, लेकिन ओकरा पता नहि किया हैं कनिया के लऽ जैते, कहियो कहियो वएह। कोनो मॉल में लऽ जैते, एहन सिनेमा सुंदर देखबै लए लऽ सिनेमा जैते। लागल छलैया से मारे हाँज के हाँज मौगी सब जाइ छलै अपना मनसा संगे। मन तऽ भेल कि हिनके संगे हम चलि जाइ छी बाबू। तऽ कहितह ने। लेकिन कहली देखऽ। लोक की कहतै। कनिया तोरा कोनो चीजके दिक्कत हो, कोनो चीजके, हाँ, स्नो के, पाउडर के, टिकली के, कहियो कहियो लोक सिन्दूर पिट्ठी के। एते रात में हौआए लगै छी बाबू हाँ। कि मन होइत रही बेटा के कहै छी नहि हौआ दै छनि तऽ मन होइत रही हिनके लए खटिया पर। बाबू, इम्हर देखू ने, खत्म इम्हर। हो गेल, आब खाय लए अइयै। बाप रे बाप। आ पीठी हौआ ना हाँ। तऽ चलि अबिया हमरा लग, ठीक। हम हौआ देबऽ। हाँ, चलि हाँ, चलि। हाँ। शरम हो एक बार ई हैं बहु, हाँ बहु अगे हम क्या तोरो शरम नहीं हो यो। कथी हैं? भेलै जे? है माथा माथा पर धर। हाँ कथी कथी रात के चले दी शरम नहीं है पुतौ ना हो। तऽ पुतहु छै से तऽ हमहूँ बुझै छियै, हमर पुतहु छै, तू हमर बेटा छी। हाँ। तोरा संगे बियाह एकरा करबेने छै तऽ ई पुतहु भेलै। हाँ। लेकिन साथ तू नहि जे करबिही तऽ तू ही करबा। ढील के- भरि तू गेल ही करबा छलैया। सब बुझले। अते माथ में ढील भऽ गेल छै, नहि एकरा लिपस्टिक छै, पूरा देह महकैत रहै तऽ छै। ओकर जिम्मा तोहर, तू आनि देबह, तू हेर देबह ढील। तऽ हम जानि आँय? तऽ की भऽ जेतै, की की भऽ जेतै? हमर जनमल तू हैं आ तोहर कनिया ई। घर से इएह दुआरे घर से नहीं निकले छ हैं? कनी गांव घर में टहल के देख ना लोग की गुद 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 करे हे गुद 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 करै छै आ कतेक मौगी भागि गेल छै से नहि लोक कहै हाँ छै। तऽ तू चाहे छ कि अपना पुतोह के लगे भागि जाए सएह ना? अब बाप मौगी- रे बाप। तोरा दिमाग हे, हे, दिमाग नहीं तोरा दिमाग नहीं है। है की हट, कर छै? तू साइड साइड हुआ, साइड हुआ तू है क्या ससुर हो तो सह हो हैं? बाप रे बाप। देखे जे रे, बाबू। अते नियत किया खराब छौ? नियत की खराब? हमरा नियत के खराब छै? नहीं जनक नहीं एना करबह तऽ नियत खराब होबे करतै। गलते सोचते। गांव घर में लोग कहे तऽ हम विश्वासे नहीं करिए। रे गाम देखिए, घर के लोग के बाबू तहिना सब का छै छियै। कहनाइ हैं? हैं बाबू तो तऽ बेटा से मौका मौका विश्वास लोग कर। कहबे करे हा मौका जकाँ करबो करे छ बुझला कि नहीं? मौका जकाँ करै। मरद जकाँ रह न। रे आँय? पुतोह के बेटी जकाँ जे लोग मानै छै न, हाँ तऽ पुतोह नीक जकाँ घर चलबै हाँ छै। तऽ बेटी जकाँ माने है तऽ एना टांग पसारि के ढीला हारी नहीं करे बुझला कि नहीं? बाप बेटी के ढीली हेर दै अच्छा छै। एकटा बात कह। बाप बेटी रे, हाँ, एकटा बाप बेटी के हेरे पुतोह के आइ तक नहीं सुनलिए। काल्हि हमरा यदि देह खसि पड़त आ तो नहीं रहबी तऽ ई नहीं देखतै? देखते किया? आँय? ई नहीं देखतै? लेकिन ओना नहीं कि टांग उखाड़ के मालिशो करतो। अच्छा। बुझला कि नहीं? यानी ई मालिश कऽ देतै तऽ दोख लिख जेतै। नहीं चाहे छ तू तो चाहे छ कि मालिश कर। कहै छलियै ने बाबू। जो तो कर छ जा। अरे तऽ किया दलान पर अगना में टप नहीं, बुझला कि नहीं? किया नहीं पूरा करै छी? एकरा जे दिक्कत होइ छै हाँ, हाँ। आइ तक जहिया से ले कहियो बाजार के आँखि नहि देखलकै, हटिया के आँखि नहि देखलकै। तू लजबा बाजार, तू लजबा। रे तऽ कथी भऽ जेतै? कोनो की दिक्कत हेतै? होय तऽ हम आनिए दै छियै कि नहीं? घर में रहतै तू कनिया आनि नहीं हँ। तू आनि दैती तऽ कहबे करतौ, तोहर ए। शिकायते करतौ। सएह बुझल आँय? तोरा सेहो सब कहऽ। कनिया हमर तीन दोष लाख नहि दिहा। आँय? हम तऽ चाहै छियै जे तोहर खूब सेवा ए। करियऽ, बुझलह ना? आ तोरा मन किया नहीं लगतौ? मन किया नहीं लगतौ? सएह से मन नहीं भरे हो आँय? देखै छथिन बाबू कते बड़का बड़का अकलंक दै छै। बड़का बड़का हिनका अकलंक। कहै छली कि ढील नहि आनत हमरा, ये अकलंक बचल छलैया ससुर छल बाप जब दादी। कहबे करको तो तू मना करती हैं? डर भरे कर दी हो मतलब सएह के कोई भेलबे ने। जोरे फेर जोरे पपिया जो की गाँव कहियौ। घर में टहलवा तब ना पता चलता। ऐसे ऐसे नीक छल है जे बिना बेटा के रहितो हम, बिना बेटा के रहितो।